भगवती मनसा देवी मंदिर। ई मंदिर मधुबनी जिला के हरिपुर बक्सी टोला कलुआही गांव में स्थित है। जे मंदिर के अहाँ सब गोटे के देखावा के लेल हम आइ एतऽ पहुंचल छी। चलू तहन देखाबै छी। देखियो मंदिर के प्रवेश द्वार पर दुनू कात शेर के मूर्ति लगायल गेल ये। आब सबसे पहिले तऽ सब गोटे मनसा देवी माता के दर्शन करू। मधुबनी जिला में जतेक मंदिर अछि ताहि में सबसे अलग अछि मनसा देवी मंदिर, जे कि पिछले साल 2023 में बन के तैयार भेलै। एहि मंदिर में हर ओ एकटा छोट चीज के ध्यान राखल गेल ये जे कि एकटा मंदिर में हेबाक चाही। हमरा जे एतऽ सबसे नीक लागल से छला एहि मंदिर के साफ सफाई, जे कि एहि मंदिर में 3 से 4 बेर कैल जाय। हाँ, जे कि जरूरियो छै। मंदिरे के अंदर में अहाँ के जे धार्मिक किताब सब खरीदऽ के ये से खरीद सकै छी और पूजा के सामान सब सेहो। एतऽ जे प्रसाद मिले या से मिले या लावा के, जे हम अहाँ सब गोटे के देखा रहल छी। मंदिर के अंदर के तऽ सब चीज आप देख लेलिए, चलू आप बाहर से देखबै छी। बाहर से तऽ देखऽ में मंदिर पूरा साउथ के मंदिर जकाँ लागि रहल ये और ओहि मंदिरे के बगल में एकटा बड़का टा के पोखर सेहो ये। और अहाँ सब गोटे के एकटा चीज बता दै छी जे 7 जून से तऽ 5 दिन के वार्षिकोत्सव पूजन होवे वाला है। अहाँ सब गोटे ई मंदिर आबि के एक बेर जरूर देखू। मिलै छी अहाँ सब गोटे से फेर से।